चोलिया के हुक राजा जी आ नचैत रहै छै। अपना के कहलियै ये कनी अपना खानदान में गोदना नहि धारै छै आ से मौगिया नहि बात बुझलकै। आब हम कोन उपाय करबै? ये चमा के चमा चमके अंगूरी बदन ये गोरा की ये गोधना गोधा लागे ये आवाज आवाज ये से के नाम लिखवा ले, यार के नाम लिखवा ले, माय के नाम लिखवा ले गे गे गोरा की गे गोधना गोधा ले गे। कोई नहीं छी ककर मुँह देख के लिए जतरा नहीं बनै छी हमर। गे लगे गोरा की गे करे जे पर से के नाम लिख दियो गे, गे माथ पर माय के नाम आ पीठ पर यार के नाम गे। की जाने ककर मुँह देख के लिए जतरा नहीं बन रहल छी हमर। कनिया ये कनिया। हाँ माय। कहलहुँ अंगना घर बाहरे देलहुँ, चूल्ही चुनगार कऽ देलियै आ हैया पानिओ आनि देलहुँ। अहाँ कल पर नहि जायब, अपन टाट टूटि गेलै हन, ओ बगलमे से सब रहै छै, ससुरे भैंसुर लागत तऽ सब देखैत रहै छै। केना कऽ टाट टूटि गेलै? ई रातिमे पता नहि पारा अयलै, आब की अथी हुरैट हुरैट कऽ सब तोड़ि देलकै। आब आबै छियै तऽ दूरा पर जाइ छियै, आबै छियै तऽ ठीक कर देबै। कहलहुँ गायके हम पानि पियेने आबै छी। माय की कहै छियै? कहलियनि कि काल्हि खुना एगो गोदन परनी जाइ छलै बाटे, बुझलखिन गोदना वाली? हाँ। हाँ तऽ हिनकरा न पूछने रहियै न हम, ताहि दुआरे हम गोदना न गोदेलियै। नैहरामे रहिती तऽ हम गोदवाइए लीती, लेकिन हमरा मोन होइए कि जे एहि हाथ पर हिनकरा बेटाके नाम लिखबैती रहे। ई की बाजि रहल छियै कनिया? आँय, हमरा सबके खानदानमे परम्परामे नहि भऽ एलै हँ। जानै छियै हमर साउस जे एहिना गोदना गोदेलकै आ हम नए लवतार रहियै आ एहिना देखलियै जे गोदना गोदा कऽ आ घर गेलखिन आ ताबे दूरा पर जे छै से हमर ससुर एके बेर जे छै से एगो उल्टी भेलै आ तुरंत मरि गेलै। ताहि दिनसँ आओर हमरा डर होइए। हमरो मोन छलै नयामे कि जे हम गोदना गोदैत रह, जे हम अपना साउसके जे देखलियै ओते बड़ा घटना, ओहि दिनसँ हमर दिमागसँ सभटा रचना हटि गेलै हँ। लेकिन अहाँ गोदना उदना जे छै से नहि गोदायब। सुनू, अपना खानदानमे नहि धारै छै गोदना, समझलियै? आइ नाव लेलियै से लेलियै, आइ दिनसँ नावो नहि लेब। माय सुनथिन ने, गोदना भऽ सकै छै जे दादीके नौ धारने हेतनि, लेकिन अब हम एक बेर देखतियै रहे गोदबा। ई की बाजि रहल छी? दादी के नहि होइ छै, लेकिन आखिर ताही घर के नहि छियै ये, अहूँ ताही घर के खून छियै के कोनो पड़ोसी छियै? हम आबै छी दूरा पर से, अहाँ गोदना उदना नहि गोदायब आ नहि कहियो जे छै से नटनिया के एतऽ बोलेबै, समझलियै? नहि तऽ फेर कहि देलहुँ हन जे बहुत खराब बात, हमरा घरमे कुछो जे नहि कुछो अनहोनी भऽ जायत। नहि गोदेबै गोदना आर। बुढ़िया तऽ पूर्वजके बात लऽ कऽ एखन तक बैठल रहै छै। ए अइते गोदना वाली तऽ हम गोदवाइए लेबै की। आहे नटिनिया एलै गोधना रे गोदी देलकै, एहि माहे नटिनिया एलै गोधना रे गोदी देलकै। किया हो रामा साया के नाम हमारा लिखी देलकै हो। साग के झाड़ि दै कहाँ छियै। गेलियै? की कहै छी? हाथ घर यहाँ सागे झाड़ैत रहै। तऽ की करियै? कहलहुँ की जे हमरा बड़ा मन करे है कि हाथ पर नाम लिखा लेती, गोदना गोदा लेती, अहाँके नाम लिखेती एहिमे, एतऽ पर एकटा दिल पारि लेती आ दिल में अहाँके बसा के रखती की। नहि नहि, गोदना नहि गोदाउ, बुझलियै? बगल वाली दीदी जे छलखिन ओ गोदेलखिन, हुनका दर्द उखड़ि गेलै हाथमे, बुझलियै? छोड़ ना, बगल वाली दीदी की केलकै नहि केलकै, अरे मर्द के हाथ है, महिला के हाथ है, ताहि दुआरे ओकरा दर्द उखड़ि गेल होतै, लेकिन हमरा हाथ पर नहि दर्द उखड़तै। हम यहाँ पर दिल परबेबे करबै आ हम पर नाम अहाँके नाम लिखायब। नहि नहि, फेर हम नहि गोदबऽ नहि देब। करै छी, हम गोदेबे करबै। केना गोदा लेबै? जबरदस्ती अहाँ गोदा लेबै से? हाँ। कहू ना, दर्द उखड़ि जायत, घाव भऽ जायत तऽ कथी करबै तब? घाव नहि होतै, हमरा हाथ पर नहि होइ है घाव, नहि हेतै। हम गोदेबै तऽ गोदेबै। नहि, अहाँ तऽ सब चीजमे जबरदस्तीए बतियाइ छी। हमर बात कोनो अहाँ मानै छियै से पहिले कहू ना। आँय, अरे इहो कोनो बात भेलै? अहाँके शौक होत गोदना गोदाबे के तऽ नहि गोदू, अहूँके चलू गोदबा देब, हमहूँ गोदबा देबै। हमहूँ देखने रहियै काल्हि खुना एकटा करोड़निया गोदना वाली घूमै छलै, कहै छलै गोदना गोदा लिअ, गोदना गोदा लिअ, तऽ अहाँ नहि छलियै ताहि दुआरे नहि गोदलियै आइ, लेकिन हम गोदेबै। हम अहाँके नहि के नहि गोदबऽ देब, बुझलियै? हमरा एकेटा से अहाँ की दूटा से है हमरा? हैं तऽ हम मरि जेबै गोदना गोदेबै तऽ छियै मरतै अहाँके दुश्मन केहन बात अहाँ बजै छी अशुभ बात अहें बजबाबै छी ने कि हम बजै छी खैर छोड़ू हम जाइ छी काम पर ठीक है अहाँ घरमे रहू कोन एकरा भूत चढ़ि गेलै हन गोदनाके जे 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 लोकके देखै है से से करै है कोइ हाथ पर गोदबै छै कोइ पिट्ठी पर गोदबै छै आ इहो चाहै छै एना एना हम करी नहि हम नहि के नहि गोदबऽ देबै आइ काल्हिके फैशन जे जे लोक करतै से इहो करतै जाइ छी हम अङ्गना साग बनबै आब जाइ छियै ये चाची की बौआ काली की गोदना वाली के देखलिए हन गोदना वाली के हाँ अहाँके कोन मतलब यऽ गोदना वाली से हम गोदना गोदेबे हाथ पर दिल पर एबे अता पर घर वाली के हम अपन नाम लिखेबे अहाँके दिमाग खराब यऽ बौआ आँय एतेक सुन्दर बाहि में जे छै से अहाँ गोदना गोदेबै आँय गोदना नहि गोदाउ कोनो जे छै से कोनो ने कोनो घटना भऽ जायत ई गोदना अहाँ की नहि बाजि रहल छी चाची ई पहिले जमाना के जे छै ने से बुढ़वा बुढ़िया सब गोदना गोदबै छलै पूरा ओहन सुन्दर देह के भगवान के रचना एते नीक देह के जे छै से खराब कऽ लै छलै अहाँ बात नहि बुझै छियै गोदन परनी सब बंगालीन रहै छै कोन तंत्र मंत्र कऽ कऽ गोदना के माध्यम से पेश देत आगे के कोई उन्नति नहि हैत कोनो मोने खराब भऽ जायत ई सब के हम फेरा में नहीं रहै छी हम गोदना गोदेबे तऽ गोदेबे अहाँ देखलियै ने गोदना वाली के से बताउ है दौड़ हम बज्जर खसो हम कहला गोदना वाली के देखो गोदना वाली के देखो तऽ हमर झड़क लगैया हमर पुतहु दल की ओहो कहै छलै जे काल्हि आवाज सुनलियै रहे गोदन परनी के से माये हमे हिनका बेटा के नाम लिखेबै डेन में तब ओकरा हम दबारलहुँ हन गोदना वाली के देख तऽ हमरा सात रोइयाँ खड़ा होइया हमरा एको रत्ती नहि सोहाइया अरे अहाँ नहीं गोदेलहुँ हन तऽ अहाँ नहीं गोदाउ लेकिन हमरा शौक है शौक तऽ हम पूरा करबे करबै नहीं देखले ना गोदना वाली हम के? नहीं देखलहुँ हन आने नाव लिअ हमर कहना मानू बौआ तऽ गोदना अहाँ जीवन में नहीं गोदाम आने गोदन पारनी के अहाँ अपना घर टपे देबै आने अपना कनिया सबके अरे गोदेबै चाची अहाँ नहीं बुझै छियै गोदना हम एहि दुआरे परेबै कि एतऽ पर हम अपन घरवाली के अपन नाम लिखबै तऽ गोदने एहन चीज होइ है जे मरियो जाइ है तऽ लोक साथे चाहे है बाकी सब कुछ तऽ गहना गुड़िया जेवर सब निकालि ले है लेकिन जे नाम एहि पर लिखा जेतै ओ साथे बुझियौ जलि जेतै हमरा सबके शमशान हाँ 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 पूरा देह में अहाँ गोदा लेम आ उएह साथे चलि जायत पागल भऽ गेलहुँ हन अहाँ जाब नहीं कहे के तऽ नहीं कह अपने खोजि ले रे लिखी देलकै साए के नाम रे राम लिखी देलकै साए के हो नाम गे गोरखी गे गोदना गेदवा ले गे गे साए के नाम लिखवा ले हे हे गोदना वाली गे गे आया गोदना गोदवा ले नीक जकाँ गोद देबौ करेजा पर स्या के नाम लिख देबौ पीठ पर यार के नाम लिख देबौ लोल पर माय के नाम लिख देबौ जकर जकर नाम माथ पर बाबा के नाम लिख देबौ जकर जकर नाम लिखबेबे तकर तकर लिख देबौ सुनो ना हाँ हमरा केकरो नाम ना लिखबै के ये हमरा सिर्फ एगो से के नाम पर लिख दिया गे दुलारी गे लागै छौ की से से बहुते प्रेम करै छै ई तो चल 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 बस बस रुक बोरा नहीं लगे बस गोद दिया ये आवा जाओ ये ना बैठा हाँ घर में सास ननद नहीं छौ गामो की सब छै सास छै गेलै हन दलान पर गाय भैंस छै ने हमर हाँ। ओकरे सानी पानी देखै लए गेलखिन हन आ हमर ननैद छथिन ससुरारिमे कतऽ से कतऽ गोदबेबी पहिले एहि पर गोदि दू एगो हाँ। फूल पारि दू हाँ एगो एहि पर गोदि दू की तब एहि पर हमरा घरवला के नाम लिख दो घर वाला के हाँ पाइ कौड़ी के बात कऽ लेना पहिने लटर पटर में हम नहीं रहै छी हमरा पाइ कौड़ी के बात ने एकदम साफ साफ चाही तऽ कए गो रुपैआ लेबै फूल पराय दुनू हाथमे कए गो लेबै हमरा घरवला के एतऽ से के नाम लिखेबे एतऽ माय के नाम एतऽ यार के नाम एतऽ बाबा के नाम है, धीरे बाजा 500 रुपया लेबो बाप रे बाप धीरे बाजा ना धीरे धीरे हम किया बाजू ककरो के चरा नेने छियै की हम सब जन्म लै छी आ हमरा सबके नरटी में ठेहुन तक हाथ घुसा दै छै टांग है चुप हाँ। ना धीरे धीरे बाज अब जा जा गे जा गोधरा गोधा ले धीरे बजा ना हम गोदे गोदे करब हम जाइ छी ऐ ऐ बस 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 ककरा से डर लगै छौ तोरा ये हमर सास के विरुद्ध छै गोदना ना गोदबो दै छै गोधरा गोधावा से मना करै छौ हां बुढ़िया मौगी तऽ अपने आगा पाछा सत्तर गोधबै नहि होतौ आ तोरा मना करै छौ नहि गोदबाबै छै कहै छै कहादुन की जे हमरा घरमे नहि ई सब धारैया नहि गोदबाबैके छै लेकिन हमरा शौख लागल यऽ हम तऽ गोदबेबे करबै ओकरा नहि धारै छी तोरा किया नहि धारतौ वएह ने सुन ना हँ तोरा घरमे कोनो बूढ़ पुरान आदमी नहि छौ जे बीड़ी पियैत होय। तू बीड़ी पिए छो? हाँ। छी, थारो नहीं हुआ दबा। है, छी क्या करै छै? ए बीड़ी पिए छियै, हुक्का पिए छियै। My गे my. नहि भेटै छै ने तऽ सिगरेटो मारि दै छियै। है ई सब न पीहो, ने जाके पीह तू, हमरा महकैत रहैया। अच्छा ठीक, कोनो बात नहीं। ला ला 500 रुपया लेबो। 500 नहीं देबो। हाँ। हमरा जर में 2100 रुपया छै, हमर माय देने। हे, 100 रुपया। चल। सुना ने, सुना, सुना, है सुना ने। चल। 50 गो और बढ़ा देबो। 50 गो 300 रुपया लगतौ। ला। अच्छा। बोहनी पहर कहाँ किच किच नहीं कर। सुना। हाँ। 200 रुपया तोरा दे देबो, हमरा गोद दे। 200 नहीं 300 पर फाइनल भऽ गेलौ। ला ये आवाज जा ये ये गोद। चुप ना, हमरा तू तले मचे गोद दे, हमर बिजनेस छी, हम नटिनिया छी, हम कतौ डिरियाएब कतौ चिचियाएब, कियाकि हमर ग्राहक सब आयत। हम गोदना गोदब, हमरा पाइ भेटत। हाँ? सुना। तोरा मुँह झपला से घर में ढुकला से पेट भरि जाइ छौ तऽ तो करै छै कि नहि करै छै? हमरा भर गाँव बौएला से आ डिरियाला से हमरा पाइ भेटत तऽ करम तऽ की या बजा ये। हे चुप ने, चुप ने, तोरा बार बार कहै छै, हमर साउस सुनि जेतै तऽ ना गोदबो देतै। सब सुनि देतौ तऽ की हमर की कऽ लेतौ? हाँ? हे तोरा ना किछु करता हम। पटा केर से लऽ के मुँह तक गोधना गोद देबौ। नहि कहै छै सएह के नाम की आर के नाम दियौ? नहीं, पहले फूल पारि दे। फूल? हाँ। रुक रुक, देखी गोधना गोधाबा के चाही की। हाँ, दांत पर दांत पैसा ना। अहाँ गोदबै तब ना। हाँ। हे कोन जाइ छी कथी ला बेचारी? तनी गीत गबै से नहि होइ छै। गीत सुनबे? हाँ। रुक, गीत सुनाबै छी। दांत पर दांत पैसा नहीं रही, छिपबे सुई ढुक जतौ। ठीक। हाँ। दोसा तो ऐसा जमाने को क्या हो गया, दोसा तो इस जमाने को क्या हो गया, दोसा तो इस बेचारी तहिने एक तऽ हमरा दुखाइया गोदना, आ ऊपर से ई कोन सम्मान तू शुरू कैला हन? देखियौ। ए। मौया तोहरा ना कहले कि गीत गा गा के हमरा गोधू? है, हमरा लहिरा में गीत गबै छै गोदना वाला की ई दोस्तो आ यारो वाला कोन शुरू केलक? आहा, हम आयल छी दिल्ली यूनिवर्सिटी से पढ़ के गोदना के पढ़ाई। हमर दाई, हमर माय, हमर परदाई ई सब गांव के नटिन रहे। हाँ, हम बाहर से पढ़ाई कऽ के आयल छी गोदना के। हम अंग्रेजीए गाना गाय। नहीं, गोदना वाला हमरा उ दाई वाला गाना नहीं आबैया। गोदाब के तो गोदान दे दे, ला पहिले। मैं गे, हे गोदना गोदा। जारवो नहीं करबो मौगिया। जा बा जा जा। बाप रे बाप। ओ छोरा मनसा सब आबै जा जा हो, गोदना गोदिया हो। हे चुप ना, तोरा बार मौगी के नाम लिख देबो, मौसी के नाम लिख देबो, मौलावी दादी के नाम लिख देबो। आबै जा जा। हे तोरा कते आती में बोल छै? आजी सा चाह वही बेवफा हो गया, जिसा को चाह वही बेवफा हो गया, दोस्त तो इस जमाने को क्या हो गया। ले। मैं आगे मैं लारी गे, सास से बड़ दुलार कराबैत होबी तू, भातर दुलारी। ला ला, जाओ निकलू। हे बड़ दुखाइ छै लेकिन। हाँ, बड़ दुखाइ छौ। एगो पर गोइ दर्द। धिया पुता हेतौ तऽ नहि दर्द होतौ? मैं आगे मैं, हे एहन बात कथी ले तू बोलै छ? हे ए ला ला, अम्मल तेज के लैया। जल्दी गोदना एहि पर, एहि पर गोद। आओ पर गोदियाओ। हाँ। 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 रुक, आज कल बादामासा हो गई है, ए में ओ में सब में पासा हो गई है। गोदना वाला ओ गीत। मेरे है कहियो ना, गोदना वाला हमरा नहीं अबै छै। हमर दाई मरि गेलै, सब लके चलि गेलै। हाँ। मैं आ कोई सुनहु नहीं चाहै छै। अखन ककरो से पुछलियै, गोदना वाला गाना कोनो समझै छै, बुझै छै, सुनऽ चाहै छै? फिल्मी। कम से कम तू गोदना वाला गाना गइबा तऽ ई दर्द हमर कम हैत के। या झाड़ देबा गे। हा, ला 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 ला, आगा जा, अम्मल तेज के नहीं। हे सुन ना, ई हम पारि दे ने, उ तीन गो वाला फूल ना होइ? ओइ में साग के लिखबैली, एहिमे भे के लिखबेबे। नहीं, एमे फूल पारा ना। फूल पार दियौ। हाँ। ला, आज कल बदमाश हो गई है, हे में ओ में सब में पास हो गई है, मेरे मरद ओ मेरे मरद महोदय जी, अल्लाह का उद्घाटन कीजिए। हाय। मेरे मरद महो ला। कोन गीत गाबै छौ हे? आ गीत गाबै छी? कोन गीत गैयै? ए, कम से कम गोदना वाला गीत गबो ए। सुन के हमर दर्द गोधना वाला गीत सुनै छै हाँ अपना दही के कोनो खट्टा कहल कहिया हाँ केतना गोधना वाला गीत तोरा सुनैया त तोहर सब तऽ बियाह दान में देखैत रहलियौ आ पहिने की परंपरा गीत गीत गबै छलियै तू सब सोहर समदान गबै छलियै आ अखन देखै छियौ डीजे बॉक्स लगा दै छै लगाइ दे चोलिया के हुक राजा जी आ नचैत रहै छै ला ला पहिले है एगो एको गो गीत सुना दे ना हे पहिले भऽ गेलौ हम जा बीड़ी के अमल तेज भेल है या बजाओ ये जे पाइ लाना मग गए घर में ढुक जाइए अब नहीं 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 हम दे हाँ? रुपया घर में ढुकबै हमरा जरा नहीं लगतौ हे कहै छी एकटा बीड़ी मंगली की एकटा घर में सासु नहीं होतै भैंसु नहीं होतै जे बीड़ी पियैत होतै हुक्का तक पियैत होतै आ सधोची हमरा एकटा बीड़ी नहीं देलक माथ उधियाल जाइए बीड़ी के अमल तेज भेल है जे जा भागिया गेला रे गे भातर दुलरी जैसे आके प्यारी जान प्यारी पाइ लाबै जाइ छै घर में पलंग पर सुत रहै छै कते हल्ला कर छ तू हे कते हल्ला करे ए, सुनो ना हाँ पाइ तऽ दै छै हमरा पहिले एकरा झाड़ि दे बड़ी लहरैया ला जा ला पाइ ला हले पूरा छौ ना हाँ तीन चार दलिया हाँ तऽ बुझ रखिए कम हेतौ तऽ रस्ते पैरा घर छौ केना बजैत रहै छै बाप रे ये बजा जाओ ये चुपचाप जाना है ये गोरा की गोदा तऽ लेलियै लेकिन बड लहरैया बाप रे मेघ में चलि गेलै गोदना वाली सिने जहन पूरा टोहल्ला मोहल्ला खोजे गोदा वाले गे देखियो इधर या बात है। दुलारी ये गोदना वाली की छौ रे ये तोरे खोजै छलियो कहाँ कहाँ ने खोजलियो तोरा भरि टोला मोहल्ला तू इधर घूमै छी की छौ बाज हमरा गोदना गोदाबै के है, गोद दे ने तोरा हाँ ककर नाम लिखबेबी तू हमर एता पर जे है हाँ। हमर नाम आ हमर बहू के नाम लिख दे दिल पार के आ दिल में दऽ दिए एता पर एगो तीर दऽ दिहे। अखन तक एते छोरा भेटल छलैया तऽ गल फ्रेंडा के नाम लिखबाबै छलैया पहिने पहिने देखै छियै जे शौक से कहै छी कि बाप के नाम लिख दिया हमरा संगे संगे बगल में हम बहू के दुलारा से छियै ने तें दुआरे ए। लिख दे ना लिख दे बाबू हाँ। बस इम्हर आ। बस सुन ना की पाइ लेकिन लगतौ पाइ जे कभी से देबो हाँ। एहि दुआरे कि हम शौक से गोदा रहल छी ई हमर गोर हाथ पर काला काला गोदना एक नंबर लगतै खिलतै दिल रे। पारि के तकर बाद नाम ओहिमे दऽ दही रे हमर गोधना तऽ एहन होइ छै जे बस सात जन्मे नहि छोड़तौ हाँ। तैं दुआरे नाम गोदबै छियै कि मरियो जेबै तऽ हमरा साथे जेतै नाम एते बस से प्रेम करै छही तऽ इहो से ज्यादे करै छै हमरा जे बहुत से माय प्रेम। गे एकटा हमर से अछि बोहक पोता जे कहै छै खीखी रवि जी मारा से फुर्सते नहि रहै छै बोहक पोता के जे हमरा प्रेम करतै केना केना पाँच गो धिया पुता भेल से हमरे दिल बुझैया आ अहाँके पाँच गो धिया पुता तऽ अखनो 10 महीना के अथी बेटी के दूध पिया के बोरा पर सुता के आयल छी एम्हर से जबै तखन से छाती कनकनाइया जबै तऽ दूध पियाबै छौड़ी कनैत होतै पाँचे टा छी ज्यादा नहि छी तऽ सेनुर कहाँ केने छियै मांग में सेनुर निकाले छी जे हमरा समय सेनुर नहि लगाबै छी ओ। कोनो लगेलक कोनो नहि लगेलक हाँ सबके की? अपन अपन परंपरा अपन है। अपन हाँ हाँ। कनि आराम से गोदो बाप रे आ आ आ आ है गुनगुनाइ छै माइके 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 लहर जा है ई कहि लहरबे करै छै कते जोर जोर भोंकै छी कनि धीरे धीरे भोंकू ने धीरे धीरे तऽ भोंकबे करै छियै लेकिन सुई छै सट सट घुसऽ लागै छै है गीत उत गइयो ने तब ने कनि मन लगतै गाना पर जेतै देखियौ गीत हाँ गीत अच्छा, गेबै तऽ सुनाबै। गाना पर मन चलि जेतै तऽ नहि दर्द करतै हे मुखिया जी हे मुखिया जी हे मुखिया जी मन होखी त बोली नहीं त रउआ खाई बड़ा दास वाला गोली हे मुखिया जी मन होखी त बोली नहीं त रउआ खाई बड़ा दास वाला गोली ले ये झाड़ दियौ बाप रे बा कते लहरे लागल लहर तब नहीं कहीं त लहरबे करतौ ई तऽ दिले पार लियै हन आब एकर नाम एहिमे लिखियौ ने हमर हमर बहू के ई ओहि दिल हाथ में भेलै। करै छौ ला नहि दिल में दियौ दिल में दिल में हाँ ला की नाम छौ बहू के बहू के नाम है अंगूरी अंगूरी हाँ वाह। हमर नाम भेल मंगला दोसर नाम नहीं सूझलो ओकरा माय बाप के हाँ? मेन बात- सबसे अच्छा अंगूर से नीक ना अमधूर धऽ देने रहती ओकरा बात ई मधुर। रहे कि हमर बहू के एकटा हमर ई वाला जे है हाँ। एते मोटके है एना लटकल रहे है तैं दुआरे ओकर के नाम अंगूरी। अंगूरी आ हमर नाम मंगला देखा में नीक छौ नीक है कन हमरा से नीक तोरा से नहीं नीक होतो वाह डरावना हम नीक छियै तू तऽ एकदम जेहन लागै छी जे खरबूजा जकाँ छी की हाँ। हमर चाय कहै छै की? हम नाम छी ललिया नटनिया हाँ कहै छै कि तू ना लगता है कि खरबूजा है हमर क्या कहै छै अंगूरी कहलही हाँ, अंगूरी हमर- चमक चमा चमके अंगूरी बदन चमक चमा चमके अंगूरी है, है। बदन हमर बहू के नाम कथी लै छियै सुनि जाय तऽ गाइरो देत कने हमर बहू के नाम नहि लियौ गारि देतै तऽ अहिना छोड़ देबै हम कोनो अजी गजी लोक छी नटिनिया छी नटिनिया ठीक ठीक है जल्दी पारू ना हाँ लास्ट अक्षर छूटल छौ सुन ना हाँ अहाँ के पारंपरिक गीत नहीं आबे है गोदना वाला गीत सब ना हम बाहर से गोदना के पढ़ाई पढ़ के आयल छियै अच्छा। हमर दाई हमर माय हमर परदाई ई सब गबै छलैया पहले बूढ़ी माई सब आबे छलै हाँ, एकटा दूटा तो आब गोबै कोनो छलै आब कोनो सुनहु नहीं चाहै छी ना हाँ मॉडल जमाना छलै ना हाँ, पारंपरिक आब गीत कोन जे गाना है चलै छै मालूम है पारंपरिक गीत सब आब लुप्त भेल जाइ है आब डीजे धमाका वाला सब एलै हन सब। हाँ आ अखन चलै छै लहिरा से तू ससुरा गिया आ राती के दिया बुताया भातार संगे की की किया हाँ, भातार हाँ। संगे की की किया नीक लगै छै की हाँ, ई सब कोई अब पता ओकरा कोन सामने छै? कोनो मल्हार सुनतै ना नहीं सुनते ठीक छै लास्ट वाला बाप रे। नहीं ना तू ससुरा गिया राती के दिया बुताया भातार संगे क्या क्या किया भातार संगे क्या क्या किया ले वाह, जो भऽ गेलै आब आँय चुल्हियो आर नहि जरेल कनि अङ्गनामे सुतल छै कनिया मरिया नींद लागल तऽ घरमे नहि सुति रहितियै रहए तऽ एतऽ आबि कऽ सुतल छै ये कनिया कनिया ये गे मिया गे ई तऽ ये गोदना गोदैने छै ये दुनू हाथ में गोदना गोदलकै बाप रे बाप हे भगवान जाहि बात के डर रहे से बात ई मगिया जे छै से कहिए लेलकै गे आँय कोन दोछिया नटिनिया अयलै भोरे भोरे आ तब ओकरा सब गोदा लेलकै ओना के कहलियै ये कनि अपना खानदान में गोदना नहि धारै छै आ से ई मगिया नहि बात बुझलकै आब हम कोन उपाय करबै ये कनिया गे माय हमरा तऽ किछो नहि फुराइए तऽ साफ बेहोश भऽ गेलै हन आँय कतऽ जे छै से छै नटिनिया हे बाप रे बाप हेतै तऽ ही सब एरियामे से आज हम पकड़बै नटिनिया के तऽ झोटा पकड़ कऽ नहि हम पोटा निकालि देलियै तब आइ हमर नाव ने झुलनी बाप रे बाप डाका हम की करबै दाइ के दाइ कहाँ छै अबू आदमी ये छियै नहि ये ये कनिया कनिया ये की कहै छथिन कतऽ छियै ये हैया छी काकी ऊपर मे छियै हाँ की भेलै अब चल छथि ये अच्छा केना लो अहाँ के अंगना में नटिनी आयल हन गोदन परनी नहि नहि एलै ना हमरो मर्दाबा के नशा लागल छलै गोदना के ओहो कहै छलै हम गोदेब कहाँ एलै ना गोदना वाली नहीं एले हन नहि हम नहि गोदना देखलियै। पर वाली के गोदना वाली के तऽ धोछिया के बढ़िया समझै छै सरका देबै नहीं ये काठ हम तोड़ दै छियै तऽ बाप रे बाप हमरा पुतहु के गोदना गोदि देलक हन हमर पुतहु बेहोश भऽ गेल हन की भेलै की नहि साफे होश नहि छै आइ कतऽ छै कतऽ नहि धोछिया के हम बाप रे बाप कतऽ गेलै धोछिया नटिनिया गे गे हमरा पुतहु के जान लऽ लेलकै पाइ दे ना पैसा दऽ देलियौ बारह ओतबे देबही तऽ कते जे होलै जतबा से बचलही ओतबे दे देखी फेर एकटा तोहर ग्राहक चलि एलै धोछिया गे निराश से गोदना वाली गे ठीक छै तऽ चल हाँ चल गे छिछिलिया गे धोछिया गे तोरा लाज लाज नहि भेलौ गे गे बज्जर खस पड़तौ गे हरहरी करतौ गे तोरा बरकत नहि हेतौ गे बाप रे बाप हमरा पुतहु के तोरे जे छै यहाँ निराश कऽ देलक खाना तो हमरा अभी नहीं बुझले हा है चाची की भेल कथी लग रहा बौआ यौ बौआ यौ जुलूम भऽ गेलै हमरा घर में यौ जुलूम भऽ गेलै तोरा घर में, हाथ बाप रे बाप कहाँ अइलन अपना गाँव में कोई नटिनिया गोदना वाली यह धोछिया हमरा अंगना में गेल हन आ हमरा पुतहु के दुनू हाथ में गोदना गोदि देलक हन हमर पुतहु बेहोश भेल या होश में नहीं है देखिए तऽ पूरा दुनिया के लोग हमरा से गोदना गोदबाबैया हां ककरो ककरो माथा नहीं फिराल कोनो बात बोखार नहीं नहीं चाची। लागल बौआ हटू आइ हम एकरा जे छै से झोटा पकड़ के पोटा निकालि लै छै ई निराशी आयल हन हमरा अंगना गोदा गोदा की आयल गे की आयल गे गै, धोछिया ओ, देबा गे। झगड़ा कथी ले करै छी अहाँ सब? बौआ ये बौआ आके बुझल गोदना गोदबा लगा, अहाँ गोदबैलियै, अहाँके हाथ बेहोश भऽ गेल या। हाय चुप भऽ गेल, शांत रहू। हमर बेटा बाहर में ये हमरा पुतहु के ई गोदना गोदल के अब की हेतै की नहि हमर पुतहु होश में नहीं हाय कुछो नहीं होतै, ओ जादे जे सुइया गथा गेल होतै ने ताहि दुआरे ओ बेहोश कमजोर नहीं से बौआ, होतै। हमरा खानदान में नहीं धारै छै, परंपरा से भइल हन जे गोदना गोदबै नहि धारै छै तऽ तोरा बोझ। है चाची एहन कोनो बात नहीं, देखियो हमहूँ तऽ गोदना गोदलियै हन, दिल पर बेलियै हन, हम अपन नाम लिखेलियै हन, अपन बहू के नाम लिखेलियै, तऽ हम कहाँ मरि गेलियै, हम तऽ जिंदे छियै। बौआ अहाँके गोदना धारैत हैत लेकिन हमरा नहि धारै छै, कहियो धोछा के हमरा पुतहु के पहिले होश में आनि देतै, नहि तऽ हम जे ने से कऽ देबै। कनि देर है, बाद अपने ओ होश में अपने चलि होश औतौ। भऽ जायत। गे तू जे छै से तंत्र मंत्र से जे छै से सुन कुछो ना। कऽ देलन हमरा ज्यादा पुतहु के। हमरा भरोब नहि दिखो, हमर सबके केस बड़ा खराब होइ छै, चलि जेबै पाछू आराम। केस को दिया से को जे हमरा जान लऽ ले लेकिन हमरा पुतहु के जान बचै चाची, ओ ठीक भऽ नहि जायत। तऽ हम छोड़ नहीं बौआ नहीं हेतै। अरे ओ कमजोर होतै ना ताहि दुआरे लगा भऽ जाओ। गेल होतै। चल नहीं जा बौआ, जा बौआ नकलिया के हमरा पकड़ा दिया। अरे दिमाग अहाँके खराब भऽ गेल, ओकरा से लगा के आन गाँव के कोई एलै केना ओकरा गारि देलियै मारलियै, ई सब आदत अहाँके नहि ठीक भेल। देखली हमरा कंठ पर चढ़ि गेलै जबर के। तऽ अहाँ झगड़ा के लिए तब ने चढ़ि गेल। अब हमर पुतहु के चलू नहीं अरे ठीक भऽ जाय, चल ने उठि जेतै, ठीक भऽ जेतै, चल।